हम नहाए। अरे गर्मी है, नहाए कर, समझलिए? टेंशन नहीं ली भैया भाभी नहीं आता। देखो आराम से पानी डाल, देखिए कितने खुशी लागे। हाँ टेंशन नहीं लियो ना, देखो धीरे धीरे जब पानी डालो ना तो करी जुआ। देखिए ये देखो है, मजा आवे है। हाँ? अब उठ उठ उठ, हाँ टेंशन नहीं लियो ना। ओहो उठने तो ला ला। वैसे भैया भाभी आवे वाला है कल, चलो हमरो जल्दी तो। तुम उझलने देते ही कहाँ हो, तुम बार बार मना कर देते हो। इधर इधर मैंने सामना अभी तुम्हारे भाभी आएगा ना तुम्हें। अरे बैठ पहले, अच्छा नहीं लगेगा ना फिर तुम्हारे। अल्लाह बैठ, एक मिनट बैठ, एक के बैठा है बाप। लाओ ना लाओ ना, हां जरे नहेलु ना तो केना नहीं मजा आयत। आ अहाँ के जे लरम लरम हाथ से जे साबुन लगबै छै, बाप रे दिल गार्डन गार्डन हो गेल। एहि लेल तऽ अहाँ पर फिदा छियै। एहिमे लगा दे, लगा दे। कैसे लगा? अरे टाइटे पहने देखियो, देखियो बा पानी पहले उछालो ना। किसमें उछालूं? आई पता ना साबुन ना सूख जाए। लो नहीं सूखेगा। निक लग रहा है क्या? अरे अहाँ जैसन कनिया जे नहीं तो निक केना नहीं लगते। ये तो जले है हमरा देख देख के। हाँ। काहे कि देखी ना कहियो छड़ियो नहीं पटल के एकरा केना मिल गेलै नयका कनिया, अच्छा कनिया। ये क्या हो गया हाथ में? अरे काम करे छे ना से अथी सब हो करिया हो गया, कुछ ज्यादा ही करिया हो गए हो। अहाँ के कथी एना किया बोले छे? हाँ तो लग रही है इसलिए बोल रही हो। कोई घर वाला ले लेना बोलता है। और नहीं तो क्या? आँख में आँख में आँख में आप लगा दो। लगा साबुन और लगा। हाँ माथा में ना। किसमें? हाँ लगा दे, क्योंकि शर्ट टाइट है तो की करूँ। साबुन भी लगता ही नहीं है ठीक से। लगा भी था। कैसे साबुन लेके आया? लो लगा दे। भैया भाभी देख नीचे नहीं तो कोई देखबो नहीं करते, समझलिए? हाँ। अरे वो हम केकरो देखलू ना। हाँ। दोस्त के केकरो। हाँ। तो साहेब नहाय तो हम देखलिए तो हमरो मन कैलक नहाय। आबला।